लोक जी का सुतू ना ये ना कहूँ सुतल ग ते फुकिया के गे दैया गे केना मुँह चिरे सुतलो में ई ढीरा कह के ढीरल गाल गा के की करियो की करियो हे भगवान अपना तो सुते ही खरा डमर के लेकिन हमरा परेशान करे आ कहीं करे तो पर फुट्टा नहीं तर अपना सुत रहे हमरा सुत नहीं रहे रुक खन दे तोरा हम शांत करै छियै हाँ हाँ ओह आब सुति सकै छी। ठीक रहू रहू एहने सेक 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 सेकत रह। नाक बंद से मुंह खुल जाए। सुत दियो ना हमरा चैन से अपना सुति रहला बस भऽ गेलै। नाती के माती उठ गेलै लेकिन मत करे मन नोच लिया कर। सुत सुत।我接我，哎，给तोरा बेमारी धने हौ। अहाँके धने बेमारी। सुतल नहि जा तू। अपना फोप काट के सुतला हमरा नहीं सुता दे आ ओला के बता हमरा मारते। एक छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, हाय आके छोड़ दे। अब की है हाय की है के देखबी देखबी तू देखबी है कथी नहीं सुतबे तो सुतहो नहीं दे, सुतहो नहीं दे की बोल। नहीं तू सुन देबी हमरा हमरा नहीं सुन देबी तू हमरा नहीं सुन देबी। बची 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 नहीं मार गे बाप रे बाप रे मार गे। कत लेबे ये बचिया ये तो आराम से आछियो गे। ऐ बुझ छे कथी ला बौआ के मार छे माय माँ। जाओ केहन छी मौगी सब ये मार क्या खाइ छी हटै अहाँ, अब हमरा कपारे बथा रे बाप गदा गदा हम आय। तो हल्ला सुनलिए त दौड़ा लेले हम कहले एकरा दुनू में या की भौजी या भौजी ये क्या कपार में हरा साखनी हमरा सटा गेल से नहीं जाए ये कन्या ये ये सुते नहीं कथी दैया मारे? ठीक से घर में आँय? बुझलियै तऽ भरि राति मच्छर कटैत रहै का देखै छियै पूरा भमोड़ि लेलक हन देह हाथ के आय कन्या कथी ला भमोर लेले दुर्जा आ ये रे मुखिया धुनि देलक हन चौकी पर से ठेल देलक हन सुनबै ना है आय। आय, अपना सुते है तो सुते है हम नहीं सुतो हम सुते छी त फोप होते किसके काटे है कि लगे है पूरा टोला मोहल्ला के लोग उठ जते हाँ यो अरे कनी कंट्रोल से सुत न किया त उहो न और अच्छा रे दिन भर काम धंधा करैत रह छै उहो न सुततै यो ना अहाँ जे छै न एक एक ना नींद लागल है, हमरा है नींद से हमरा सबटा देह निशा है टूटि गेल एक तऽ रातिमे मच्छर कटैत रहैया घरमे आय आ दिनोमे नहि सुते दैया ठीक से बुझली एना नहि लड़लै दुनू जे लागै छलियै पड़ोसी में दुनू में जे मारि पीट होइ छलै तेना लड़ै छलियै एना कहीं श्यामो में भौजी अहिना ने पटरी खाइ है श्यामो में अहिना कहू तऽ आय बुझियौ 50 रुपया के गुड़की दारू रहे पीने सेहो निशा टूटि गेल हौआ लेली ना सेहो लेली निशा तऽ टूटि गेल। बढ़िआँ है, दारू बहुते पीली तऽ बढ़िआँ। की हैत इएह सब मौगी सब मारि खाउ दारू पी कऽ कहै नहि तऽ करबै की तऽ हे एकरा तऽ छोड़बै नहि हम छोड़बै नहि ई बहुत घर में चफ्फर भऽ गेल ई मौगी चफ्फर मारे मारे पीटे से थोड़े होइ छै नहि लड़ू कथी ला मरलियै हन ऐ अरे। निकल घर से बाहर कहले निकल कोई कहलकै हमरा कमाई पर शिव जगरना अच्छा हाँ शिव जगरना अच्छा तू रहतै ना आँय? आय। हमरा पर तू हुकुम चला रहतै ना आय। हुकुम चला चले आबै आय? चले आबै हम्म? कथी है बौआ यौ निकल जे भऽ गेलै सब अरे भऽ घर से यहाँ जाओ गेलै अरे घर से यहाँ जाओ देखियौ ये बाबूजी बुझ घर से यहाँ जाओ बुझ जाओ हम कतौ जाओ आँय? बौआ आब जे बीत गेलै हमरे सब गाय निकले ले हाँ तू आ तू आ तोरा चर्बी के मौत भऽ गेलौ हँ हाँ जा आ मैदान में आ ना तो मैदान में आ तू आ आ तू आ तू देखी, आ देखी। फरिया आ तू फरिया ले हमहूँ देखै छी कोन बात के बेटा तू आ की बुझा तोरा की बुझाइ की बुझाइ हौ बुझाइ हौ तोरा की तोरा की बुझाइ हौ तोरा की लड़ लिअ लड़ लिअ तुम बाप रे हाँ बुझियौ साला हम ही नहीं जीते छी हमरे पदा पदा भरेला आय बढ़िया है ये हमरा मौगी भेल ना मौगी समय खेलिए पाइ पाइ भरली दुर्जा मर्दा बाछी की कथी छी देखो दिशा नहीं रहे फिर ने तें दुआरे पदा गेलै लेकिन आब मन हमरा हल्का भ गेल हाँ। आब एकरा सुधार के हम छोड़बै आब। बाहर या हाँ। बाहर या हम नहीं जाबे एकरा दुनू के हमी मार ले ले लड़ू भले ले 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 के तोरा की बुझाइ की बुझाइ हौ हाँ हाँ हमरा है हाँ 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 ए गन्या गए बुझियौ पैसा भरे है भाऊजी आइए घरमे हमरे लख नहि साथ दै हौ हमरे लख साथ नहि दऽ रहलौ हन छिया आय बाप रे हरिया लेबो तोरा लगै छै भोर से लड़ते हरिया मरि लेबो। गेलैया कहू तऽ हरिया लेबो हन आय छिया हाँ निकल घर से निकल घर से बाहर आ। कर दिया गए हम तोरा सदर मुगी घर में हम या बात नहीं बौआ होय यौ देबै। हाँ तऽ एते मारि पीट केलहुँ पाइद पाइद भरलहुँ आब कथी लए एना ड्रामा करै ये छी भौजी घर से निकलिए अहीं ना हम बुझै कथी छै ले? कि हम नहीं निकलबै घर से मर्दबा दारू पिकैया तऽ उनटे ड्रामा करत हमरे घर से निकालत अखन ते हम पुलिस के फोन कर छी पुलिस के अखन ते पुलिस के करे फोन कर दी गई हां निकल घर से बाहर आ। मौगी मर्दावा के झगड़ा में कोई छै पुलिस के अब हम तो नहीं कोनो बुझा नहि होतौ। कोई ठीक छै हम फंस निकल बाहर। ई पुलिस के चक्कर में जाई जाय दे बाप रे बाप गाँव घरवा सुनते तऽ की कहतै का ढोलवा बहुत से मार खेलकै हन आय ई बेहानिया घर में घुसियल है हां हां रखते हैं, जल्दी आइए निकल निकल कोक बाप के बेटी छाता हमरा निकाल दे यार तऽ चर्बी मत भऽ गेल हन आबै हम ना ना हाय आबै हो ना ना यार ना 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 बा पकड़ के लऽ जेतो तोरा थाना लऽ जेतो अबे दी आबर दे अबे दी मैं मर्द किसी से डरता नहीं मर्द हूँ। बुझै छै मैं मर्द किसी से डरता पूरा नहीं हूँ। मर्दान की तऽ हम निकालि देबो अबे हां दी अबे दी पुलिस दरोगा के भोजन खसोना हम उल्टे दारू पिए तऽ उल्टे कहब तऽ हमरा मारत हां अबे दी हमरा चर्बी तोरा मोट भऽ गेल चर्बी रहतै नहि चर्बी रहतै नहि हैं? हां रहतै नहि कथी कहला कथी हला यौ, यौ दरोगा बाबू आय अब दारू कहलकै पिए है श्याम क्या? दारू पिए है आप। हाँ, यो सरकार मुंह महक रहा से 50 रुपया के प्रिय पाउच मारते मारते गर्दा छोड़ा देंगे बुझियो बुझियो दारू पी के बच्चा नाटक कर दारू पी के अबे है या हमरा खाली मारे है पीटे है के कुछो कहै पीछे छै घूमे पीछे घूमे सुई से देखेंगे पीछे दारू पिया कि नहीं हाँ हाँ अरे बाप रे बाप इतना पिया है सबका डांस निकाल रहा है हाँ गैस से छूटा है कखनी से नहीं सबकी दारू निकाल रहा है गैस उससे बहुला रहे हैं उसमें भी छूट गया है 3 बेर दरगोजा जी अरे हम तो अतबे कहब सरकार एकरा पकड़ के लगे थाना में बंद कर दे मन से हमरा बड़ मारे है बड़ बड़ मारता है एक नंबर के फूप कट्टा ये मारे मारे तू वर्ती उतारेंगे आय तो बदमाशी क्या करते हैं? मौगी से जबर हो जाएगा ये क्या कहते हैं मर्दवा जबर हो जाएगा मौगी होते ना आय, तो हुआ ना नहीं है खुद का हाँ बदमाशी करिएगा तो से कहियो ना इसको हम चीर देंगे फाड़ देंगे सुनियो हाँ क्या बोल रहे? अच्छा ये रहा मैं धोके मुझे में खा पछाड़ देंगे देंगे मुझे में पछाड़ देंगे एक पकड़िएगा तो आय आपको बहू है ही। दरोगा आपका बहू जी। है जो बोलते हैं बीच में पकड़ क्या के बोलेगा नहीं हाँ? पकड़ के लके जा चलिए, थाना चलिए। 2 दिन लके चलिए। अपने मन ठंडा होता जाओ चलिए हम आप फूप गए। कट्टा कहीं का नहीं तर चलिए, बड़ चलिए, कसुआ तोर से अच्छी हो से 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 करो ना कहीं थाना में ना चलिए तो घूम का कैला कैला चलिए बहू के झगड़ा तो एनाहिते होइत रहै है का माफी मांगबै तकर बाद बुझियौ कान पकड़ के उठ बैठ मैडम हमको विवाह नहीं हुआ है हमने जो है शादी कर ली इसको छोड़ दीजिए बुझियो चलिए, बुझ- चलिए। है, ऐसा विचार नहीं आपको कथी होता के है सर? आय हमरा बहू के आप दफनी आने के लिए आए हैं कि हफनी आने के कौन लिए क्या आय हमको शादी नहीं हुआ आखने दिन हम कर बुझियो लेंगे। बुझियो आप, बुझियो आपसे बेसी मानदान करेंगे बात सही एहिके है लेल खून मानदान बहे हमरा जेतै। करतै तऽ कर चलू चलू हे, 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 बुझ- कथी तऽ तू बताय भऽ गेलै। कथी बताइ छी कसरा खून बहा कोन हाथ पर तू करबे का से बियाह शादी कोई बात नहीं अरे से तऽ कम से कम धिया पुता समझ समझ के गोदी में तऽ खेला लेबै ना नहीं नहीं हम एहन बात नहीं होय देबो ए जहां से आए रहे तहीं फोन दे सीधा मेरा दाग देगा पांग की पाती हम- क्या मुझे हमको परिवार दाग कौन क्या बहू बेटा है काबू में पूरा काबू में है कहाँ है ये और समझा देंगे बुझा चले, चले। एक गोर लगे छो चले। भूटा मर्दवा संगे नहीं जो हम तोरा नीक जगह रखबौ दारू नहीं ने पीबै नहीं खराटा नहीं ने मारबै नहीं। हमरा से दूर भऽ के सुतबै ना जा दूर भऽ के आ सुतबै एके जगह ना सुतबै अरे बुझा अच्छा ठीक है लेकिन खराटा दरोगा नहीं जी ने मारबै श्याम हाँ। एके जगह ना सुततै से तो सुतेगा एक जगह कि बदमाशी करिए कोई बिछाना अलग अलग कऽ लिए अच्छा नहीं अलग करबै लेकिन खराटा नहीं मारबै ना नहीं खाता नहीं मारबे हम खाता नहीं मारबे हम गई में आकर ये पुलिस वाला मारे है खला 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 पुलिस वाला ये ने पुलिस वाला मार खले भाग निकल इधर इधर बा इधर चट्टा कहीं फिर काम होगा तब पता चलेगा अरे कथी काम होता है हाय खला खला पुलिस वाला कहीं आ छिया बुझियो मारू ना वहां मारेंगे लपा सीधे मुंह फुला देंगे हम बुझो तो केन केन हवलदार है से कहियो यो हाय हम कल फैसला कराइले ना अहाँ के कोई छै ना तू अपने दल गला वाला गला कि लबरा पुलिस के यहाँ बजा ले लिए का आ क्या बेर मार लगे धाई धाई यहाँ के आय बुझियो प्राइवेट टाइम में तो उठा के बजा नहीं रहती तो पुलिस वाला तेल छोड़ दिलिए हम यहाँ से कहै छी कि बिना बुझल गाँव लेके ओकरा नहि बजाउ बीच में तऽ अहाँ जे शांत रहबै तऽ केकरो नहि बजेबै बुझलक कतनो झगड़ा झाँटी भऽ जाइ है लेकिन श्याम बाबू एके होइ है का बिचला बीच में कुछो मुड़ी घसक रह जेतै ओकरा कोनो फायदा मिले वाला नहीं है बुझलहुँ कि नहीं चल चल किया तमसा गेलियै हवा में चलू खराटा नहि ने मारबै आब नहीं नहीं पक्का पक्का तब चलू दुनू प्राणी पंखे में सुतै छी चल हाँ चलू अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का आँय अहाँ सब चाहै छी कि फेरसँ मेल नहि होय दुनू प्राणीके आँय भऽ गेलै जे बात छलै से खतम भऽ गेलै का दुनू श्याम बहूके तालमेल भऽ गेलै बात बनि गेलै आब जाइ छी आराम करै लए अहूँ सब जाउ जाउ आब अपना लेट अपना करब तऽ फेर झगड़ा कर लगतै चुपचाप चलू जल्दी से जाउ अरे जे टुकुर टुकुर तकै तेँ दुआरे कहै छै जाउ ने केबाड़ी बन्द करै छियै